देखियौ तऽ केना केना। रामचंद्र जी के घर याद छी? रामचंद्र जी घरो याद छै, रामचंद्रो जी याद छी। हम तऽ अहाँके नहि चिन्हलहुँ। नहि चिन्हलहुँ मौसा, हमे दुलारी। खुश रहू खुश रहू। एतना टा हम देखने छलियो, एतेटा भए गेली, ताहि लए चिन्है मे हम दिक्कत भए गेल। मौसा ओहि मुँह में की लगेने छ? धुर की पूछै छ, तोहर मौसी जे छौ सब घर में ताला मारि कऽ कतऽ फटका लाधऽ चलि गेलो से नहि जान। कोनिया के जरूरी पड़ल, कोनिया ले लै तऽ ऊपर घुसलो आ देखै छी दूटा कोनिया आ खलिये कोनिया रहि गेलै, आटा वाला कोनिया सौंसे देह गिर पड़ल। जेन करो तोहर मौसी, मत पूछ। Help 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 मामा डॉग, मामा डॉग, हेल्प हेल्प मामा डॉग, हे मामा डॉग डॉग डॉग। हे मामा I am Harry Harry. हे मामा I am Harry Harry. हमर भैया के नाम तऽ हरी छै, हारी थोड़े छियै। हे मामा नेपाल के हरी, अमेरिकन हैरी। आरो खचरवा तू छी रे, एरो तऽ एना लंगूर जकाँ किया छुड़े गेली रे? मामा डॉग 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 फॉग आब कुछ नहि करते। अरे एते दूर से एलही है, झोरो तोरो नहि देखै छियौ। हे मामा 6 देश में बहुत पॉकेट मार सब छौ, हमर बैग चोरा लेलकै। No problem no problem, it's okay. Hey bro, कथी लए बिसर छी? लाइफ में सैडनेस के कोनो काम नहीं छै। चल तोरा आइ हैप्पीनेस सब भेंट कराबै छियौ। Let's go. लए ने तऽ चल, लेकिन रास्ता में गिटिर पिटिर नहि बजिय, हमरा नीक नहि लगै छै। लुक लुक, तोरा काम के दुईटा छिपकली सब आबै छै। लुक लुक। हम तोरा कहने रहियो ने रास्ता में गिटिर पिटिर नहीं बजेला, हम तोरा संग घूमे ले नहीं जेबो, हम जाइ छियै। हे ब्रो डॉन डेंगरी डॉन डेंगरी, हमरो ओकरा सबसे इंट्रोडक्शन करा दियो, तब हमरो गाम में टाइम पास भऽ जेतै। ना कथी ले छै, तू जा तक गिटिर पिटिर बंद नहीं करबी ता तक हम ओकरा से गप्पे नहीं करबो। हे bro let's go let's go. मंदिर छै आ मौसी से घूमै छै पूजा करे। रदिया कतऽ जाइ छी? एकरा तऽ हम कतौ देखने छलियै, कतऽ देखने छलियै? ई हमर मौसी के बेटी छियै, कहलियै कनी गाम घर घुमा दै छियै। हाँ हाँ, एकरा तऽ ओहि दिना देखने रहियै, लेकिन ई तऽ तुरत भूते नहीं बिला गेलै। हे मैम, तू हमरा इंट्रोडक्शन नहीं करबी, तू अपने टा बातचीत करबी? कृष्णा ई नमूना के कतऽ से उठा के आनली? ए की कहबो, ई हमर पिसा के लड़का छियै, अमेरिका में रहै छै, पीसे संगे बहुते साल पर घर आयल छै ने, तऽ कहलियै एक बेर गाम घुमा दै छियै। हे छिपकली, व्हाट्स your name? हमर नाम रधिया छियै। ओइसे तोरा कोन काम छौ? What Radhiya? Radhiya Radhiya Radhiya. Oh I see, ready ready means dirty, you are dirty girl. Krishna तू विदेशी लेबर के हम तुरंत एठाम से ला जेतो, छोटा नहि छलबो। तोरा कहने रहियो ने बेसी गिटिर पिटिर नहीं बजेला, तुम जा गेले ने, चल। रधिया मैं तमसा की, एकर नाम की छियो? दुलारी। हे दुलारी, दुलारी मीन ढोल? नहीं मुरारी मुरारी, बांसुरी वाला कृष्णा विदेशी लंगूर कहेगा। भागली ना एठाम से, नहीं तो भमर लगो। हे you से अंगूर? I like grace. सब में कते गिटिर पिटिर बजैत रहै छै। बाय बाय। नमूना सब कतऽ कतऽ से चलि आबै छै, लागै छै एक फेस घसकि गेल छै। हाँ हाँ तू ठीके कहली। देखली बजै के एको रत्ती तमीज छलै, केना केना करके बजै छलै। से देखी ना रदिया नहीं तमसा की एकर नाम की छियै? ए दुलारी, तू हमर कृष्णा के मजाक उड़बै छी ना? देखला आइ दिन से तू हमर कृष्णा के मजाक उड़ेबही तऽ नीक नहि हेतौ, से हम कहि दै छियौ। ए से बात छै कृष्णा के दादा, आइ के बाद तोर कृष्णा के बारे में कुछ नहीं कहबो। चल। आइ गे दुलारी, तू काठमांडू में रही के अपन भाषा बिसरि गेली? निष्कट बाजै छी बड़। ले चल चल, लेट भए गेलो। ये एतेक जन हरवा छै खेत में, ओकरा ओहि सबके लेल खा पीबै लए नहि किछु केलियै एखन तक। देखै छी चूल्ही में पजारनो नहि देने छियै एखन तक। जेना लागैया कि अहाँके किछो बुझले नहि ये। हम 100 बेर कहलहुँ अहाँके जे एते जन हरवा हमरा ओतऽ भानस कयल नहि हैत। आश्रम के खेनाइ रहै छै तऽ हम एको बेर किछु कहै छी? आ से तऽ अहाँके दिमाग मे घुसै नहि ये ई गप। आब हमरा नहि लागै छै जे अहाँ ई धन संपत्ति के राखे चलाबे सकबै। जाउ ने तऽ हम कहाँ रोकने छी, जएह करब तकरे आनि लिअ, तकर नहि छै डर अंबिका देवी के, बुझलियै ने? हमहूँ देखबै ने के अहाँके पूछैया। आँय, से हम कखन कहलियै जे दोसरे कए के लाबबै? से हम नहि बुझै छियै कोनो अहाँके मोन मे की की फुरैया। अहाँके जँ इएह चालि व्यवहार रहत तऽ हमरा तऽ किछु सोचै पड़तै। सोचबै की, चलिए जाउ, जै मन होइया सएह करू, बुझलियै ने? हमरा नहि ताबड़ी देखाउ, जकरा लग जाय तकरो करम फुटले हेतै, सेहो कहि दै छी। ए हमरा बेसी नहि उचकाउ, नहि तऽ अपने भोगब। एहन कए गोटा केलकै ये। तकर नहि डर छै हमरा, आब बेटा भए गेलैया हमरा बमोजी, तकर ताबड़ी नहि देखाउ। माँ के हल्ला कथी लए करै छी? एहि उमेर मे बुद्धि भ्रष्ट भए गेलैया, बुढ़ारी मे भी दाढ़ी कऽ आब तोरा वास्ते मैं आबि रहल छौ, से बुझली? हाँ गो बाबू, माँ की कहै छौ? तू फेन बियाह करै छी? हमरा एको बेर बियाह नहि करै छी, अपना दोहरा दोहरा बियाह करबी तू? हँ रौ, हमरा आब नहि लागै छै जे तोरा माय सँ काम चलै वाला छौ, आब दोसर करे पड़तै बुझाइ छै। ई बड़ा नहिरा नहिरा चिचियाइ छलै, एकरा नेने जाइ जिंदगी भरि ओते रहतै। जहिया से एहि घर मे एलहुँ ये खून पसीना बहा के एते संपत्ति अरंजियै ये, ओहिना नहि एते टा के भए गेल परपट्टा मे नाम, बुझलियै ने? आ यदि अहाँके ई मोन मे भए गेल ये जे एहि संपत्ति पर हमरे टा राज छै, तऽ ई बुझि जाउ जे ई संपत्ति के आधा आधा टुकड़ी हेतै, ओहिमे हमर आधा हिस्सा छै। लिअ ने तऽ अहाँके जो सएह विचार ये तऽ फेकिए लिअ, देखै छियै हम कोना के चला के खा सकै छी अहाँ। तू दुनू गोटे फाँट बगरा करै छी तऽ हम उड़ि गेलियै, हमरा लग कहाँ छै किछु? हँ हँ, तोरो बराबर अधिकार छौ की, जब तू हमरा फाँट में रहबे तब, आ ओने रहबे तऽ हम नहि जानी। केहन कंजूसवा बाप छौ, रहबी तऽ रह, हमरा कोनो आपत्ति नहि, लेकिन हमरा लग रहमे तऽ सुख हेतौ, आ सारा संपत्ति के हिस्सेदार तू ही छी की? ठीके कहली, बाबू दिस रहबे तऽ हमरा भनसा के आके के देते कहले, हम तऽ तोरे दिस रहबो। Hey man, what are you doing? अहाँ सब एना कथी झगड़ै छियै? हेयौ भागिन बाबू, आब हमरा सबके एक ठाम बास नहि हैत। हे मामी, सो सिंपल, पूरी दादा, अहाँ सब डिवोर्स कर लिअ। ई की अहाँ बाजै छियै? ई नेपाल छियै आ मिथिला छियै, ई नहि छियै विदेश जे अहाँ एहन तरह के बात बाजै छियै। अपन संस्कार अपने देश में राखू, एहि देश में एलहुँ ये एतुका हिसाब से बाजू, किछो नहि बाजि दियौ। Hey, what do you want? What do you want? पूरी दादा, what do you want? आब एहि धन संपत्ति में अहू सबके अधिकार चाही, चाहे चलबै के ढंग लुरि हे या नहि हेतै से कोनो मतलब नहि छै। हे मामा, I am understand. जहिना अहाँके नेता सब देश के बांट फाट करैया, तहिना अहूँ सब घर के बांट फाट करै छियै। आह रो बा, ई की बाजै छियै यौ? हम तऽ अहाँके बात एकोटा नहि बुझलहुँ। हे मामी, अहाँ नहि बुझलियै। 1 मिनट 1 मिनट, हम अहाँके बुझाबै छी। 1 मिनट। मामी, ई खुशी में पहिना जे बैठतै पूरा संपत्ति ओकरे। हाँ, तू ठीके कहले। चंदर लिअ तब ताकै की छियै, फिर जाओ, जकरे लाठी तकरे भैंस। हेरो, हमरा दिस से तू भीड़ तक देखै छियै तोरा में दम छै कि नहि। ले मुँह की ताकै की लगा दो। हे ब्रो, जल्दी जल्दी जाने। हे मामा, जल्दी जल्दी जानो। हे ब्रो, हे मामा, जाना तू सब धन संपत्ति के लागे कुर्सी टाना टान करै छला, हम बीच में आबि के बैठ गेलियै। तहिना तोर देश के लीडर सब कुर्सी टाना टान करै छ, बीच में आबि के बैठ जेता। You know? हेरो तू सब मुंह की ताकै छी? आन गौआ एलो या कुर्सी जमेलको या तू सब मुंह ताकै छी? ले के फेंकना है छौ। अयो भागिन बाबू, एहि देश के जनता सबके एते बुड़ले नहीं बुझू, बुझलिए ना? ई बात हमहूँ मानै छी। 10 टा नेता में से 2-4 टा दबो उनार छथिन। जहिना अहाँ आबि के कुर्सी पर बैसलहुँ तऽ अहाँ के सब मिल के कोना फेंक देलकै, तहिना जे सब दब छथिन हुनको सबके इएह हाल हैत, बुझलहुँ ना? ओ आई सी, ओहना भऽ सकै छै।